बहिन आयल अहाँ कनिया? हाँ मैया, ओ तऽ भोरे एलै। एतै ने, बैठतै ने। नहि बैठबै, हम चलि जेबै। ओना बकरी पशु लोक धए दै छै, गहूँम चरा लै छै लोक, 12 टा बैल चरा लै छै। ला बहिन आयल तऽ आब नीकसँ बहिनके खियाबिह पियाबिह, माछ माँस बढ़िआँ बढ़िआँ चीज सब खियाबिह बहिनके। हेतै मैया। नीकसँ राखिह बहिनके। हेतै। हम जाइ छियै कनि खेत दिस। अहाँ भेटत ने मैया ओना भला तऽ पठा देब। बाजार हम नहि ने जेबै, ओकरे जाय पड़तै के ने। बौआ गेल छै? हाँ। कभी लए लिहऽ, साली आयल छौ, पानी पूरी लए लिहऽ, चाउमीन लए लिहऽ, कथी कहै छै आइ काल्हि ना? मोमो। मोमो। बाप रे, जाइ छियै हम कहब। हेतै मैया, कनिक जल्दिए पठा देब। हेतै। बहुत दिनके बाद हमर बहिन एलै। 5-6 साल तऽ भऽ गेल हेतै। हमर जे बियाह भेल छलै तहिए हम देखने छलियै, कोनिए टा छलै बिचारी। अखनी तऽ जवान भऽ गेल छै। बुझाबै छै ओकरो अपने गाम दिसन बियाह करि दैतियै तऽ दुनू बहिनी एके ठाम रहतियै, कते नीक हेतियै। हम तऽ पूरा एक महीना नहि जाय लए देबै। मायके फोन करि कऽ कहि देबै, अखनी नहि एतौ बेटी, एक महीनाके बाद पठा देबो। गाममे तऽ ललका आदमी लागि रहल छियै। कतऽ घर भेल अहाँके? हमर घर? हँ। हमर घर, हम संध्या के बहिन छियै। संध्या के बहिन? संध्या के कर रामलाल के पुतोहु भेलै। रामलाल के हमर पुतोहु दीदी, भेलै? हँ। अच्छा। हम काठमांडू से आयल छी। हँ, बुझलियै। जखने कहलियै तखने हम बुझि गेलियै। ओके। अच्छा, लिअ जा। देखैमे तऽ एकदम सुन्दरी लगै छै। ओ बुझा पड़ै छै। आब जे छियै संध्या भौजी लए शादी के बात करैके लेल। अथी न का आँखि नहि, अहाँके अखन तऽ टकलाइए जातियै ये। अखन टकरा गेलियै अहाँ अपने। कोन गाम भेल ये अहाँके? हमार? हाँ? हम अपन संध्या दीदी ले आयल छियै काठमांडू से। कोन संध्या दीदी ये? रामलाल के पुतोहु। हाँ? हाँ। रामलाल भैया के पुतोह के अहाँ बहिन छियै ये? हाँ। हाँ, बाप रे, कते नीक लागै छै देखै लए ने। हम जाइ छियै। कथी नाम भेल अहाँके? हमार पूजा। पूजा, बाप रे, कहियो ने बिसरै वाला नाम छै अहाँके तऽ। जा, हम ओने जेबै, क्यों ने जेबै गो? चल जो ओने, नहि जवानी जाबी। बड़ी देर भए गेलै चौरी दिसन गेल हमर बहिनके, अखनी तक आयल नहि छै। कतऽ लसकि गेलै ई? नहि देखै छियै। ओतऽसँ तऽ देखै छियै तऽ कतहु नजरे नहि आबै छै। कोना हरा गेलै? भौजी ये, आ कहलहुँ कि सुनली कि अहाँ ठाम एगो मेहमान आयल यऽ। मेहमान? हाँ। हाँ, मेहमान तऽ आयल है। मेहमान के छी? मेहमान के छियै? हाँ। माने हमर बहिन छियै। अहाँके बहिन छी? हाँ। साँचो? साँचो नहि तऽ झूठ है? लेकिन भौजी हे, देखमे बड़ नीक यऽ ये। अच्छा, देखैमे बड़ नीक है। हाँ। ई बजर खसुआ तऽ हमरा कहियो नहि सेवा करै छलै, आइ कतऽसँ एकरा मन पड़ि गेलै? कथी कहै छियै? नहि नहि, ओहिना मनमे कोनो भड़ास रहै, निकलि गेलै। ई टोपी पिन्हल भौजी अहाँके नीक लगैया? नीक लगे है, लेकिन हम नहि पिन्हब टोपी। अहाँके भैया देखत तऽ मारत हमरा। अहीं पर नीक लगत। कहलहुँ कि अहाँके बहिनके जे हम देखलहुँ ने, हाँ, मन तऽ छलै कि देखते रही। अच्छा, हमर बहिन को कोइ नहि देखलियै अहाँ? कहू तऽ। ओ चौरीमे छलै हन। चौरीमे? मतलब कि हमर बहिनके अहाँ देखो लेलियै? ओकरेसँ पुछलियै तऽ वएह अहाँके एड्रेस बतेलक हन कि हम फलानमाके बहिन छी। अच्छा, ताहि दुआरे हमरा घरे एलियै अहाँ? हाँ। तऽ मुद्दाके बात करू, की अछि? कहलहुँ कि अहाँ अपना बहिनसँ हमरा बियाह करा दिअ ने। हैत, केहन बात करै छी अहाँ? ओ बच्चे छै अखनी, अखनी केना के बियाह करियै? तऽ हम कोन छियै जमन? हम तऽ बच्चे ने छी। पहिने पढ़ि लिख लू ने, काम धंधा खोजू, तकर बाद ने। नहि तऽ हमर बहिनके बियाह करा देब, ओ भीख मांगने घुरतै की? बात जे करै छै। हमही भीख मांगि कऽ खियाएब अहाँ बहिनके। एहन भिखारी जरे बियाह करै से बढ़िआँ तऽ मारि कऽ फेंक देब अपन बहिनके हम। हँ, एहि बहिनके अलावा आओर अहाँके कोनो बहिन यऽ? नहि नहि, दुए बहिनी छलियै हमरो आरके। करा दियनि भौजी बियाह यऽ। हे रुको ने, पढ़िते लिखते अखनी केना कहै छै अहाँ बियाह कर बोजर खसुआ न तऽ। भौजी, अहाँके अखनो बहिन एलै ने? नहि, नहि एलै हमर बहिनी। ताली के हम अखनिए देखलिए तऽ कहलकै तऽ हम संध्या भौजी बहिना दादी दीदी ला। तऽ तोरा से की मतलब छौ कोई एलै अंगना में? ओते दिन के बाद एलै तऽ नहि भेटल भैया, चोट लागि गेल भौजी। तऽ चोट नहि लगतै, धर फड़े लए आबै छी तऽ ओ खुटा में लोटा थोड़ा फेरे घर में लागि दै छियै तऽ जाना हमर बहिन की एलै, लगै छै ई टोला के प्रधानमंत्री चलि एलै, सबके कानो कान खबर भऽ के रहि गेल। तू तू ई छोड़ा कतऽ आयल छिला? हम भौजी से भेंट करे आयल छियै। हम भौजी अहाँ से भेंट करे लए आयल या? ओहो आयल छलै बहिने दए पूछै लए। भौजी तब अहाँके बहिन अखन आबै छलै तऽ कोना चलि गेला? ओहो देख लेलियै हमर बहिन के। पहिने हम ले भेटल छलै तऽ हम पुछलियै तऽ कहलकै हम लोग के ना आनंद के ढाके लागल कहै छलखिन। हाँ छबे केली धर फड़ाबैत जना दिनो के दारू पीने रहै छी तहिने बकने रहनो तो बड़ी नीक लागलै हमरा देखला। तब अखनो अनही माछ हम पछे पछे आबिते छी तऽ कोने चलि गेला तुरंत? हम जाइ छियै तुरंत भौजी के कहबै हमरा बियाह करा देला। ये राजू भैया मुँह सम्हारि कऽ बोल, एकरा बहिन से हम बियाह करबै तू नहि। तू तू बेटी बुझै छिला पहिने बुझै हमरा छी। देखल के पहिने हम लोग के मिल लिया कि तोरा मिलली पहिने ला? पहले हम मिललिए भौजी बहिन से। तू ई थोड़ा खाली जबरदस्ती करैत रहत न तोरा तो ना मुड़िए धलका देबो हम। हाँ भौजी बहिन के बारे में एक बेर तू गलत शब्द बोल सकै ना छी। ना तो बा तू हम बियाह करबै जा। हम बियाह करबै चल। ए चुप, हमर अंगना में आबि के लड़ाई नहीं करू, हम ककरो ने बियाह करा देब, जाओ अपन अपन घर जाओ। नहीं भौजी हमरा अहाँ अपना में से बियाह करा दियौ ना। ना भौजी हाँ हमरा बियाह कर देबै ना तब अहाँके हम 6 दिन लोटी में आँच लगा दम चूल्ही में तब। भौजी अगर हमरा अहाँ बियाह करा देबै ना तो अहाँके हम घी मका रोटी पका के खियाब। बस साला तोला ना तो हम ज्यादा कहबै सादा तू कहै छिला। कहबै ना तू तू दोसर चीज कह ना। हम दोसर चीज किया कहिए? तब भौजी ना हम आके पानी पूरी खियाब, आलू चाप खियाब, पच चाटी खियाब। भौजी तो हम अहाँ के ना मोमोज खियाब। ना भौजी हम अहाँ के ना कथी बर्गर पिज्जा खियाब। तो भौजी हम अहाँ के ना ले जाब बाजार घुमबै ला, अहाँ के जे मन हैत से अहाँ अपन किनब। यौ सुनू कहै छी दुनू टा कान खोल के सुनलो, हमर बहिन पढ़ै छै, हम अखनी ककरो बियाह नहि करायब। पढ़िते छै? पढ़िते छै, पढ़ल हेतै ना तब बियाह करेबै। तऽ भौजी जब अहाँ बहिन के पढ़ाइ जे खतम भऽ जायत अहाँ हमरा बियाह करा देबै बहिन से? पहिने नौकरी ताकू ना तब ने कनिया आयत। घोड़ा के मुँह बड़ा के मुँह लागै छै, घोड़ा के मुँह नहि बियाह करा दे, बियाह करा दे। तोहर मुँह लगै छौ केहन सुगर के मुँह नहि? हमर मुँह सुगर के मुँह नहि लगै छै भौजी। कहियो ने भौजी, हाँ कहियो ने, हाँ कहियो ने, हाँ तोरा सुगर के मुँह कन्ना करै छै। ए भाग हमर अंगना से निकल, दुनू के निकल, अहूँ निकलू अहूँ निकलू। तब हमरा बियाह कर लेबो ओकरा ना। अपन घर जाओ। अहाँके बहिन आबि कऽ कनि मुँह हमर बहिन के मुँह देखै भागो ना। कतऽ कहाँ से बौआ ढाना हम ई बकने रहा सुन सब बहिन के बियाह कराबै लए जाइ छी, कतऽ कहाँ से बकने रहा सुन चलि आबै छै हमरा तो। की भऽ गेलै दीदी, केना एते हल्ला करै छी? की हेतै, तोरा कहलियौ घर में रहै लए तू पूरा टोल नांगि लेली। बकने रहा सुन आबि आबि कऽ हमरा तऽ माथा खराब करि के राखि देलकै। देख हम एना ओना नहि बुझै छियै, तू ओतऽ रहबी तऽ बकने रहा सब तोरा जिया नहि देतौ। तू काल्हि भोर के कपड़ा तपड़ा अपन पेन लिअ, काठमांडू के गाड़ी पकड़ा देबो, चल जो घर, न तऽ एठनी जिया नहि देतौ ई बकने रहा सुन। चल हमरा नहि